राखी ले जा राखी। अरे लाल गुलाबी हरा पीला राखी लके अइलो, राखी ल ले बहिना। हम राखी वाला आ पेनते भैया खुश होतौ देतौ तोरो गहना। तेहा दुआरे तो राखी ले छी कि भैया के कलाई में राखी बांध के खूब बढ़िया वाला गिफ्ट लेबै हो। केना छ राखी सब? हां कनी कह न राखी के दाम हमरा। राखी तो निमन निमन छ हो। ई राखी 20 रुपया है। हां आ ई राखी है 100 रुपया वाला, आ इहो 100 रुपया वाला, आ ई जे है हाँ। ई 40 के है। आ आय इने हो। जे है, ई सब 50 के है। आय हो, 10 रुपया 20 रुपया राखी दै छले, हां एबर कते महंगा बेचै छ। हां महंगाई कहाँ से कहाँ गेलै, अखनो अहाँ 10 रुपया वाला राखी खोजै छियै। आ, ले के देखियौ बढ़बो करतै तऽ 5 रुपया 10 रुपया बढ़तै ना, किएकि बेर 100 रुपया राखी भऽ गेलै। देखू जे भी लेके आ जल्दी लिया, सस्ता और महंगा दोनों सामान छै हमरा पास में। अभी आइ राखी के दिन है। गे दाइ कोन हम लू कोन लू, 20 रुपया वाला 30 रुपया वाला बनबै तऽ भैया हमर की कहतै कि दाइ केहन राखी बन्है हँ। आँय कोन राखी सब कहाँ गे माय गे, ई राखी तऽ बड्ड सुन्दर छै, गणेश जी छथिन एहिमे। गे दैया गे दैया, ई केना है राखी? 100 रुपया। 100 रुपया। जान है पैसेंजर गाड़ी में मुक्तापुर वाला गाड़ी में बैठ जाएंगे और तब बैठ के दवाई बेचेंगे। सब बंद हो रहा है लोग सब वाला। कल कल कल। भैया। हाँ। हम अही लग में जाए वाली छले हन। की? अरे पैसा दिया ने। रुको ना, रुको ना, कितना पैसा चिल्ला रहा है, पैसा पैसा बोल रहा है। कहली कि हाँ। अपन भैया ला देखियो ना गणेश जी वाला राखी ले लिए हम बांधे लिया। आइए। हाँ। अहाँ के भाई रहिए परदेश में तब राखी केना बांधबे से कहू। चुप रहो अहाँ, भैया के फोन केने रहिए तो भैया कहने रहे कि दाई ये राखी में जरूर एबो हम, ते दुआरे कहली राखी कीन के राख ले छी भैया, हाँ। तो बांध देबो तुरंते कलाई पे। हाँ? अब कखन ई सब हैत? अखन तऽ बड टाइम भऽ गेल। की बात, अहाँ के बड़का बेटा छी? चुप रहो अहाँ, ई हमर बेटा है। हाँ? देखो तो मोस्टर है आदमी का, जकरा कहै छै हमर बेटा है, क्या नहीं, ई हमर घर वाला छै। ई अहाँ के घर वाला छियै? हाँ। ओ भाई, की कहि रहल यऽ से नहि के। आइए, एतबे छोट घर वाला केना भऽ सकैया? जरूरी नहि छै कि सबके 7 फीट के दूल्हा मिले छै, केकरो केकरो छोटा मिल जाइ छै। जादे गप नहि करू, 100 रुपया दऽ दियौ, एकरा विदा करू। ई लिअ राखी के पैसा 100 रुपया, जाओ। ए, राखी लिअ राखी। गेदा गेदा कते सुंदर राखी छै गणेश जी वाला। हाँ? राखी ने बढ़िया छै, हाँ। पाई बढ़िया छै। चुप रहो, चलो। चलू। गे दैया गे, हाँ। ना, कहली कि अपन भैया के एक बार फोन कऽ के पूछ ली थी कहाँ है नहीं है। तऽ पूछ ली, ओहिमे की छै? मोबाइल लिअ मोबाइल। देख बेर फोन लगा कऽ कि भैया कहाँ पहुँचले नहीं पहुँचले। हो जाइ छी रक्षा बंधन में अपन गाँव भैया, हो जाइ छी रक्षा बंधन में अपन गाँव भैया। आइ तोरी में फोन के कराबि गेलै। अरे बाप, ई तऽ फोन हमर फोपी बहिन के है का। हेलो। हाँ हेलो भैया, गोर लागे छिया। हाँ निके रह दाइ, निके रह। बोल बोल, कोना कोना के फोन केले? भैया कहलिए तोरा याद दिलाबे दुआरे फोन केलिए। हाँ भूल गेल है रक्षाबंधन छै, और तू की कहने रह कि दाई के रक्षाबंधन में जरूर एबा, कहाँ पहुँचल है? दाई रास्ता में छियौ का, अखने ट्रेन से उतर लियौ हन। हाँ की कहल, ट्रेन से उतर गेल है? के दाई के दाई बहुत नीक वाला बात छै भैया। कहलिए कि अही दकाबे ना हमर सासुर दक आ राखी बन्हेबते चलि जीहा। देख बहिन, पहिले अपन हम घर जेबौ आ तकर बाद फ्रेश भऽ कऽ तब तोरा एहिठाम एबौ। कहना फ्रेश भऽ कऽ अयतै कि कहना तोरा भौजी के ने छोड़ल जाइ छ। दूर जा तू। खैर कोई बात नहीं, लेकिन जल्दी फ्रेश भऽ कऽ आया की हो भैया। हाँ, एगो बात, एगो बात कहलिए कि खाना में कथी कथी बना दिया तोरा ले आय? देख दाई, ये सावन के महीना है, अखनी तऽ जे है बिसाइन तिसाइन बनबे नहीं करे है, तें दुआरे जे सादे सादी बना ली है। तो ठीक छै भैया, सादे सादी बना दे छिया, दाल भात तरुआ तरकारी पापड़ तिलौरी ई सब बना दे छिया, जल्दी आई है की? ठीक छै दाई, तऽ हम आबि रहल छियौ। ठीक छै भैया, आबो ना तऽ। राख। अच्छा राख राख। बुझियौ बहिन हमर फोन केने छलै कि भैया आइ जल्दी से जल्दी आबऽ आइ, तें दुआरे तऽ हम परदेश से जे है सबे सकल पहुँच गेलियै राखी बंधन के दिन में आइ। अरे भाई बहिन के पर्व जे है साल भरि पर अबै है, आ ई पबनी जे लोक छोड़ि देलक बुझियौ ओ अभागले भाई होतै जे छोड़ि दै छै पबनी। के भारी लागै छै से नहि कहि। कहाँ छियै? अहाँ। हैया ढूक आनि देलू। आनि देली भूइक? अच्छा, बढ़िया जे तऽ बनाउ ओकरा। हाँ यौ, बढ़िया जी के बनेबै। भाई साहब की कहलक हन? कहतै की? हाँ। हमर भैया आबि रहल छै। आबि रहल ये? हाँ, भाग देखियौ हमर अइतै। तऽ हमरो बहिन आबि रहल छै। दुर्जा कहाँ आबै है? फोन कहाँ केला हँ? एते कहाँ फोन करतै? केला? अहूँके तऽ बहिन है, कहाँ फोन आ कऽ देख लेबै केना आबै छै। आबै छै कहाँ न परिया जाइ छल खुजली के दवाई बेच ट्रेन में, तऽ राखी के कसम हेता। इस बात सब छोड़ू, आइ छुट्टिए में हम रहि गेलियै। छुट्टिए में हम रहि गेलियै। गे दैया, गे दैया, हमर भैया अयले हम बड़ा बाहर से, ओहो हमरा से राखी बनावे खास कर के। कते खुशी वाला बात छै नै? आँय, भाग वाली छी हम कि हमर भाई परदेशो से आबि रहल, लेकिन अहाँ के बहिन जे लग में छल हँ, भाग वाली तो छी। 4 दिन पहिले आयल रहित कि भैया हम राखी बनबे तोरा, लेकिन कहाँ आयल? काम छै, आइ बान्है के छै तऽ आइ नहि औतै? काम घर में की काम नहि करतै? हमर भैया जे रहते घर तऽ 4 दिन पहिले जाके बैठल रहती नहिरा में, भैया के कम से कम 4 दिन मुंह तऽ देखती। कहे ना एकरो मुँह छै बहिन। या केना नहि से नहि छै, लछि एना के घुमा लै छी। बुझ बात बात में बिसरि गेलियै, हमरा दालि भात तोरा तरकारी बनबऽ के छै। आइयो हाँ। कहली कि देखियौ ने, हे कथी कहे, आलू के, परोड़ के, कदुआ के एक तरुआ तऽ बनेबे करबै, हाँ, पापड़ हाँ। चिरौरी छनबे करबै, और एहि सब में जब भऽ जेतै कनि तिलकोर के पात तऽ और बड्ड सुंदर ई लगतै। ई तऽ और सुंदर बात छै। ई कोन भारी गप और छै? शोभा सुंदर तरुआ के बढ़ा देतै। हाँ। और ओनाहितो भी हमरा भैया के तिलकोर के पात के तरुआ बड्ड पसंद। ओ हमरो बड नीक लागैया, हमरा बहिनो के बड नीक लागै छै। अहाँ से कोन मतलब? जा लगे। ठीक, हम नहि आबै छी। जल्दी से जा। हमरा कहीं के भरि भरि दिन चश्मा पहनैते रहे हवे। अच्छा, निकालि लै छी, निकालि लै छी। निकालि लै छी, निकालि लै छी। अच्छा, आनि दै छी। जा, आ तिलकोर के पात लऽ कऽ आबि, कोइ दोसर पात लऽ कऽ नहि, ओहो नहि चिन्हैत रहै छै। तिलकोर के आनि दे। अन्हरा पारा कहीं के कठबे। हाँ, हमरा तऽ नहि के दुष्टे रहै छै, अन्हरा पारा कहैत रहै छी। तऽ छेबे छी तेहने ने कहै छी। ठीक छै, हम कुछो जाइ छी, करै आनि दै कुछो। छी। तिलकोरे के पात लऽ कऽ आएब। हाँ गे दाइ, गे दाइ, दालि भात थोड़ा तरकारी तिलकोर के तरुआ बना देबै। बुझ ई सब करबै तहन फेर तैयार कखनी होबै? आँय, पहिले तैयार हो जाइ छै, धाँइ धाँइ खाना तऽ बनि जेबे करतै, दुनू कोइ मिलके बना लेबै। कहलहुँ कि आबैमे बड़ा लेट भऽ गेल यौ। की कहै छी? हम्म? ये ट्रेन तऽ समय पर छोड़ देलकै, लेकिन टेम्पू के इंतजार करे में लेट लागि गेलै। का अपना गांव के टेम्पुए नहि मिलै छलै, ताहि दुआरे हमरा ओतऽ से पैदल आबऽ पड़ल। ओ अरे ताहि तोरी दुआरे बहिन। अहाँ पैरे एलियै ने? आ ये घोघ किया तनने छियै ये? एहि दुआरे घोघ तनले छियै कि अहाँके जे देखलहुँ हँ ने बहुते दिन पर, तऽ हमरा लाज लगैया। तोरी बहिनी, हैं, एतऽ भैंसुर से लाजे नहि आ घर वाला से घोघ तनै छी। घोघ उठा, उठा घोघ। कहलहुँ कि एते बेकरार छी हमर मुंह देखेला, तऽ अहाँ अपने उठा के देख लिअ ना। ओ, तऽ हमरा अपने उठाए पड़तै घोघ? हाँ। ठीक है, ठीक है, अखने हम उठा लै छी घोघ। ला, देख देख। अरे इधर घूमू ना। जा जा जा, शर्मा किया रहल छी रे? घूम के ताकू ना इधर। क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हमको जुदाई में अकेले तुमको ही सोचा करते थे, हो तुमको ही सोचा करते थे। दूर जाओ। अगर यदि हमरा बारे में सोचतिए रह तऽ हमर याद अहाँके जरूर आयत रह, कियाकि अहाँ ओतऽ रहै छलियै तऽ गोरकी गोरकी के देखैत हेबै कि हमरा अहाँ देखबै देहात के लड़की के। अरे भले परदेश में रहै छी, लेकिन अहाँ के सिवा हम दोसरा जे जनाना के हम आँखो उठा के नहि तकै छियै। यौ जनाब, मर्द जे कहतै ना कि हम दोसरा औरत के नहीं देखे छियै, तऽ ऐसन होइए नहीं सकलै है। कहावत है कि अपन मेहर कितनो सुंदर रहतै तऽ दोसर के कोठी निहारबे करतै। देखियौ, मोहन तोहन मर्द नहि छी, बुझलियै? हम तऽ बुझियौ अहाँके जे पत्नी व्रता पुरुष छी हम। अच्छा। पत्नी व्रता। से बात कहलहुँ। कहू ना। कि हमरा ला की लेलियै अहाँ? की लेलियै? हाँ। बुझियौ, परदेश से लोक लबै है कथी? आँय, लबै है आइयो कथी? हमरा ई बात समझ नहीं आयल। कोन बात? कि नहि छठि छै, नहि दिवाली छै, तऽ अचानक अहाँ किया चलि एलियै? ये रक्षा बंधन दुआरे एलियै घरे, रक्षा बंधन दुआरे। ओ, रक्षाबंधन दुआरे एलियै हँ? हाँ। अच्छा, बहिन के लेल एते प्रेम अहाँके मन में ना? तऽ क्या नहि रहतै, क्या नहि रहतै का? साल भरि पर रक्षाबंधन पबनी अबै छै आ एकेटा बहिन हमर दर दुनिया में है, तऽ केना नहि एबै का? ताहि दुआरे हम जे कंपनी से छुट्टी लऽ कऽ आ तब एलियै हन। चुपचाप रहू अहाँ। बहिन के खातिर कहाँ दिन कंपनी से छुट्टी लऽ के एलियै? आ एक बात कहू, आ कंपनी में से जे अहाँके हटा देत तऽ बहिने अहाँके काज देत? आय रे अहाँके काम माथा अपना टाइ टाइ बजे लगली। किया के टाइ टाइ ये काम धंधा सब दिन हेबे करतै, लेकिन रक्षाबंधन जे अगर छूट जेतै तऽ हमरा बहिन के दिल पर जे है कते ठेस पहुँचतै का, कते ठेस। हाँ, बहिन अहाँ लेल सब कुछ, तऽ अहाँ बहिने से किया नहीं बियाह कऽ लेली? हमरा कथी लए लेली? आँय, बहिने से घर बसा के ले रहती ना, बहिन के लेल एते हम गलत सलत बात नहीं बाजल करू, हमरा ई बात ठीक नहीं लागै। भौजी, भौजी। नहि। हाँ, आबि गेली। हाँ, चलि एलियै? हाँ, तऽ बढ़िया के लिए चलि एली, और अहाँके साइकिल राखी कोन पहिनता? ए, ऐसन बात नहीं बोलबै भौजी। एहिके मतलब अहाँके भाई तऽ अहाँके साँझ हेत ना? दुर्जा खेलरिया कही के नहीं, तऽ हमर से किया होत? ओ तऽ अहाँके होत। अच्छा अच्छा, हमर भाई हमर साँय है आ यहाँ के भाई अहाँके साँय नहि भेल। और सब ठीक छै? सब ठीक छै। अहाँ अपन कहू ने, किया उखड़ल उखड़ल लगू? हमहूँ ठीक छियै। कथी सब लऽ के एली रानी? कथी सब लेके एलियै या आइ रक्षाबंधन छै तऽ राखी बान्हेलियै तऽ। हाँ, लेकिन जकरा राखी बान्हले ओकर बात अते पता नहीं छी। कतऽ गेलै भैया? भैया गेल हँ तिलकोर के पात लबे ला। हमही कहने छी तिलकोर के पात लऽ के आओ। तिलकोर के पात? हम ये एकर तरुआ भौजी, तरबै। हाँ। ओकर तरुआ तऽ बड़ा नीक लगै छै खाय मे ये। ताहि दुआरे कहलियै अहाँके भैया के तिलकोर के पात तोड़ के आनि दिअ। ओ। हाँ। कहाँ गेलू? आइ लेलू। हाँ यौ, की की छै? अनेक रंग के तो लत्ती सब छलै, तऽ हम नहि चिन्हली तऽ तोड़ि लेलियै। ई तिलकोरे के छै ने? ई तिलकोर के पात कहाँ छै? हो भैया। हाँ। तू तिलकोर के पता नहीं चिन्हे छ? हाँ। अब तो तत्ते छलै ने अनेक रंग के लत्ती सब, तऽ इएह हम तोड़ि लेलियै। हे भगवान, भौजी अहाँ देखलियै कहियौ ना। केहन अहाँके भाय है से कुछो नहि बुझब है अखन तक, ये कुछो नहि बुझब है, ताहि दुआरे तऽ अखन तक हमरा एगो धिया पुता नहि भेल है। हाँ, चलू मनसा कहीं के दाइ, अहाँ अंगना में रहो कनी, हिनका तिलकोर के पात देखै ने अबै चिन्है नहि अबै छी किया कि तिलकोर के पात पात केकरा कहै। चलू तोड़ के अबै छी, देखबै छी अहाँके तिलकोर के पात। हमरो भैया नहीं अजीब छै, देखा तऽ अभी तक तिलकोर के पता नहीं चिन्है छै जे कोन पता छै तिलकोर के। गे दाइ, गे दाइ, हमर घर वाला जे बाहर से अइलै तऽ एको मरते कहबो नहि केलकै कि की लइए नहि गेल। गे माय, गे माय, कते सुंदर साड़ी ललकै ह आ कते सुंदर चूड़ी छै। आ बुझो हमर घर वाला हमरा से कते प्यार करे है, कते प्यार। ओहो, ई कथी निकालि लेलियै अहाँ? आँय? देख, देख। दू दू गो साड़ी। बुझो आइयो हम तऽ कहियो सोचबो नहि केलहुँ कि अहाँ हमरा से एते प्यार करै छियै। केकरो एगो पर आफत रहै, हमरा दू दू गो साड़ी अहाँ ला के देलियै यौ। ये ई साड़ी अहाँके लेल नहि है, ओ हमरा बहिन के लेल साड़ी है का। आइ रक्षाबंधन के दिन है, हमर बहिन राखी जे बनतै तऽ कुछ न कुछ उपहार देबै ने ओकरा, ताहि दुआरे साड़ी लेने बहिन खातिर। अच्छा, तऽ बहिन के लेल साड़ी लेलियै आ हमरा लेल किछु नहि ना? बुझियौ, ये अहाँके तऽ जिंदगी भर कमा कमा कऽ दैते छी आ ओहि पर छहर महर कइए रहल छी, लेकिन आइ भाय बहिन के पर्व है तऽ बहिन के तऽ कुछ देबे पड़तै ने। ओ, भाय बहिन के पर्व छै तऽ बहिन के कुछो देतै। एक बात अहाँ कान खोल के सुन लिअ, हमर नाना जे छथिन, हम मरल रहै छी पड़ल रहै छी तऽ एको मरते हमरा झाँकियो मारे ला नहि आबैया। आँय, और अहाँ कहै छी कि हम अपन बहिन ला लेलियै। अरे दुनू हाथे ताली बजे, एक हाथे ताली नहि बजे। ओकरो सोचबाके चाही कि हमर भौजाई के घरवाला नहि रहैया तऽ कनि जाके देख आबै छी, मिल आबै छी। नहि, आँय, अपना बेरी तऽ फूटल कौड़ी नहि देतै आ अपना बेरी ढो ढो के दए सब सामान बहिन के लादि पादि के। देखू, भरला पबनी में एना टाइ टाइ नहीं बाजल करू, इएह सब बात हमरा नहीं नीक लगै है। जखने हमरा बहिन के बात बीच में होय कि अहाँके झाँक पड़ि जाइ है, झाँक पड़ि जाइ है। किया नहीं पड़तै, किया नहीं पड़तै? आँय, अहाँ जादे अपना बहिन ला मरै छियै, बीबी ला एको रत्ती टाइम निकालै छियै? आँय, जे है से बहिन दू चारि दिन अयलो नहीं भेलै आ बहिन ला जाय ला तैयार भऽ गेली। देखू, अहाँ के मन में हमरा बहिन के प्रति गिला शिकवा है तो ओकरो मन में अहाँ के प्रति गिला शिकवा हेतै, ताहि दुआरे आइ के दिन में ई सब बात भुला कऽ बुझलियै आ बात के खत्म करू। हमरा बहिन ओतऽ जाके अहाँके राखी बन्हवाबै लए। ओ, तऽ अहाँ बहिन ओतऽ जेबे करबै? हाँ। एक बात कान खोल के सुन लिअ, अगर यदि अहाँ अपना बहिन हियाँ गेलियै, अगर ओतऽ से लौटली तऽ हमर लहास अहाँके मिलत, लहास मिलत हमर। बाप रे बाप, एहन बात तू किया बोलै छी? आँय? किया नहीं बोलबै, किया नहीं बोलबै? अगर ऊ धोछी के हमरा लेल थोड़ा सा भी दिल में माया हेतै रह ना तऽ ऊ हमरा से बात करते रह। हम नहीं चाहै छी कि अहाँ ओकरा से प्रेम भाव रखू, बस। इएह बात पर उ बजतो आ भूख भूख से इएह हमरा बात नहीं पर। मतलब रखे के है उ भिखमंगिया से, भिखमंगी से हमरा मतलब नहीं रखे के है। हम ज्यादा मुंह अहाँ से लगबै छी। आब देखलियै केकरा कहै तिलकोर के पात, चिन्हली ना आब? हाँ, आब चिन्ह आब गेलियै। कहियो कहब तऽ इएह लऽ कहिया चिन्ह गेलियै। ठीक छै, ठीक छै, बुढ़ इएह भेल आनि छै, लेबै। नाक लगले अहाँके से। चल दाइ, आबि की करै गेलियै? छियै? हाँ ये देखियो ना भैया के तिलकोर के पात देखा देलहुँ हँ। देखियो अहाँके भैया आब चिन्ह ल केकरा कहै तिलकोर के पात। तखन कथी लऽ के उठा उठा के चलि आयल छलै हँ? अरे अहाँ पहिले चिन्हा देने रहिती तब भैया के डिस्टर्ब न होइतियै। ऐसे की देखियो भौजी, आरती के थाली सजाबै छै किया? राखी बांधे के टाइम खत्म भए जेतै, किया तऽ राखी बांधे के टाइम होइ छै। या कखन राखी बांधू भैया के लेट भए जाइ छै, एहि के चलते। बात तऽ ठीक छै दाइ, लेकिन हमर भैया तऽ अखन तक एबे नहि केलै। अहाँके भैया नहि या? नहि। किया भौजी फोन नहि केने छलियै आबै ला? अरे केने छलियै, सब बात पता छलै, फिर भी ठीक पता नहि अखन तक भैया किया नहि एलै। हमरा तऽ चिंता लगै हँ। फोन करियौ ने। आबो भैया आबो। हे भगवान, कखनी एतै भैया? नहि एतै भैया। एक एक काम करू, अहाँके मोबाइल लाउ तऽ, अहाँके मोबाइल लाउ, देखियौ कनि फोन कऽ कऽ देखै छियै। गे दाइ, गे दाइ, ई फोन किया काटि दै छै? बुझ तऽ हम आशावादी देखै छी कि भैया आब एतै तब एतै, राखी बान्है के समय निकलल जा रहल छै आ फोन नहि उठा रहल छै। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। हे भगवान, जते बेर फोन लगबै छै फोन काटे दे रहल है। आखिर एना किया हमर फोन किया कटे ही? हमरा तऽ कुछो नहि फुराय है, की करू नहि करू। की भेल भौजी? ये दाइ, भैया के फोन लगबै छी, बेरी बेरी फोन काटे है। अहाँके मारि नहि उठबैया? उठेबे नहि करे, फोन काटि दे है। दाइ, रुक जाउ। गे दाइ, हैया ई लऽ ले। ओ 700 छै। 700 रुपया? चल आब जे छलै संग से दऽ देलियै दाइ। भौजी हमरा मारि से देखो ने फोन लगा के। अहाँ मोबाइल से? हाँ। ला तऽ दाइ, आब ला तऽ, कहियो अहाँके मोबाइल से उठा ले, देखै छियै। की भेल से? यो भैया फोन नहि उठा रहल है, फोन काटि रहल छै। बुझियौ लिअ, लिअ, लिअ। ला। जल्दी लगा के रखियौ। हाँ देखै छियै। हाँ। आइए हमरा फोन पर बेर बेर केकर फोन अबै है? कहाँ केकरो फोन आबै छै, कंपनी वाला के फोन आबि रहल छै। कंपनी वाला के अबै है? हाँ। ला फोन यो ला। दऽ रहल छी, जादा चिचियाउ नहि। बुझो बेर बेर हम फोन कटै छी आ बेर बेर फोन करै है। आँय, देखै छी हमर घरवला सुनै तऽ नहि है। हम बात कऽ के एखन तक करै छी। हेलो। हेलो भौजी, गोर लागै छी। आइए भौजी, कखनसँ हम सबेरसँ नहा सोना कऽ तैयार भेल छियै कि भैयाके राखी बान्हब। कहै छी आब एतै भैया तब एतै, आब एतै तब एतै, लेकिन भैया आबि नहि रहल है आ फोन करै छी तऽ बेरी बेरी काटि किया दै छै यै? ओ तऽ अहाँ नहा धो के भैया के इंतजार करै छियै? आँय, कहलहुँ कि भैया घर पर रहैत रह तब ने जाइत रह। भैया गेल हँ कतहु काज से। हाँ, अगर भैया रहिते रह तऽ हम कहितियै रह कि चलि जाउ, आ हेबे नहि है तऽ कतऽ जायत? हाँ भैया काज से गेलै हँ। भौजी केहन बात करै छियै? अरे भैया के हम फोन केने छलियै कि भैया अभी राखी बनबै लए, आ भैयो कहने छलियै कि हाँ दाइ एबो, तऽ फेर हमरा कहि कऽ भैया काज पर केना जा सकै? बिसरि गेलै बात किया रक्षाबंधन छै? आँय नहीं भौजी, एहन नहि भऽ सकै है। भैया से कनि बात करबाउ ने हमर। किया हमर बात पर अहाँके भरोसा नहि यऽ? आँय, कहलहुँ ने कि भैया नहि जायत तऽ नहि जायत। आँय, राखू फोन, हमरा अपने भय आबै वाला है। फालतू के बकवास कर रहल। भय से राखी बनेते कहे नहीं है। धोछी तोहर मुंह देखे छै तऽ हमर दिन खराब भऽ जाइ है। आ भाय ला कते जान प्राण देले है, तोहर सपना कखन तो नहीं हम पूरा होय देबो। हाँ हूँ। भौजी एतऽ पर किया खड़ भेल छियै? ये दाइ, हम देखै छी कि भैया कखनी हेतै। देखियौ ने राखी के समय बीतल जाइ छै, लेकिन अखन तक भैया नहि एलै, नहि एलै भैया। भौजी कहै कि काजसँ कतहु चलि गेल छै, कखनी हेतै हमर भैया? अरे भौजी, आइ काने के दिन है, उदास होय के दिन है, आइ तऽ खुशी के दिन है, आइ तऽ भाई बहन के पावन छी। सएह देखियौ ने, हम कते भागल छियै कि भाई होते हुए भी आइ रक्षाबंधन के दिन में कानि रहल छी, हम कानि रहल छी। भौजी अहाँ भागल नहि छी, भागल तऽ ओ होइ छै जेकरा भाय नहि रहै छै। अहाँके तऽ कते नीक भाय यऽ भौजी, तऽ अहाँ किया भागल छी? इन्या कहली लेकिन कोन फायदा भाई के जब राखी ने रक्षाबंधन के दिन में बांधब त कोन फायदा खा पी के सरिया के आराम करू साला से आब की हैत मखिया हैया से खांकी नहि भऽ जाय बहिन लग आयब तऽ अरे जा दे इंतजार करै छी भैया भौजी के डांट नहीं कथी भौजी ने डाँटी? अभी फोन के लिए तो की कहलक अहाँ के भौजी कोनो काज से बाहर चलि गेल छै से कहलकै कोनो काज से बाहर चलि गेल है भैया से बात नहीं भेला नहि अरे भौजी कोनो काम से जे बाहर गेल हेतै ना तू अयबे टा करतै देखियौ अहाँ जेनाहिते कहली जेनाहिते रक्षाबंधन में बाहर से एलखिन ना आँ तो बाहर से जेले राखी बन्हावे ला तो जरूर एते अपना भोली बहन से राखी बन्हावे ला तू जादे बुझै छी ई कंजूस छै कखनो नहि आबि सकै छै भैया ऐसन बात नहीं है जे बाहर से बहिन खातिर घरे आबि सकलै है उ राखी बन्हावे ला जरूर एते आ भौजी अहाँ टेंशन कनका साबुदाना के खीर बना दू ना तऽ शरबत नहीं दाई जब तक हम भैया के राखी नहीं बनबे तब तक तो हम पानी तक नहीं पीबे कुछ खाना तो दूर की बात छे भैया कते लेट तू कऽ देलह गाड़ी घोड़ा के तऽ बुझबे करै छै टाइम पर मिले नहि है ताहि दुआरे लेट भऽ गेलै हाँ, बुझो एते लेट होइल आँ सबके भाय राखी बना बना के चलि गेलै एकटा तूहे लेट से अइलह अच्छा कोई ना अभी टाइम है तऽ बांध दे राखी कहलियो भैया पहिले गरम गरम तरुआ छानै छियै आ तऽ खा लिह तकर बाद राखी आराम से बान्हबै ना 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 पहिले राखी बांध दे आ तब बाकी यौ, खान सदर पान होतै साहेब की हाल है यौ की हाल है मामजी ठीक छी आओ हाँ हम तऽ ठीके छी अहाँ ठीक छी ना बस हम ठीक छी अपन सुनैयौ अपन की सुना देखियौ अहाँके बहिन के आय अहाँके चलते जे है धाय धाय तरुआ बगरुआ छानि रहलै हन आ हम जे कहलियै अपना बहिन ओतऽ जेबै राखी बनबबै लए तऽ कहलकै की जे हमरा जे मरल मुँह अहाँ देखब अहाँ जा नहि सकै छी अपना बहिन के पास में आय हो भैया एना बात सही बात कहतै? ना कहलियै आय तोहर बहिनो जे बाहर रहैया एको मरते नहि देखे ला आइतो बेमारो रहबो तऽ ई नहि होतै कि जाइ छी कनि भौजाइ से भेंट मुलाकात कऽ लै छियै मरल पड़ल रहै छी तऽ झाँकी ने मारे ला आबैया आ ई जैते अभी अपना बहिन के गाँव में राखी बनाबे ला आय तू कहो ता आय दुनू तरफ से ना ताली बजे के के तरफ से ताली बजे हो एक मिनट आब अहाँ दुनू आदमी के की रहै से हम जनै छी का आय हम तऽ परदेश रहै छी अच्छा मेहमान जी एक मिनट दाइ एक मिनट देखिए ई रक्षाबंधन के त्योहार साल में एक बार अबै छै आ हर बहिन के आशा रहै छै कि हमर भाय आयत हमरा हम भाय के राखी बान्हब आ भाय हमरा किछु देत जेना तू तोरा आशा हमरा पे कि हमर भाय आयत हम भाय के राखी बान्हब भाय हमरा किछु देत तेना तऽ हर बहिन के आशा रहै छै भाय के प्रति अब दाय तऽ की भेलै एहिमे हर्ज कथी हर्ज हेतै जा दी हौ जाय है तऽ की भऽ गेलै बाहर से एलियै कमा के तऽ 10,000 5,000 बहिन के देबे ला जैते ना तऽ देबै केना नहि आँय भाय बहिन के पर परब है तऽ देबै नहि आँय अच्छा अहाँ खैर परब के बंद कऽ सुनू देबै सुनू पाहुन पाहुन ई सब छोड़ू अहाँ जायब जायब अपन दाय एतऽ राखी बंधाबे जायब दाय जल्दी से टाइम लेस हो रहल जल्दी राखी बांध दे हमरा भऽ गेलै भाई तू गरम गरम तरुआ पहिले खा ले हाँ पहिले अपना मुंह भाई जुठा लए नहि करबो जे पहिले राखी फलाना बांध ले फलाना। आ तब मुंह मुंह जुठा करबो हम हमरा भाय देख के तऽ एनते अहाँके धा लहर पर जिंदगी भर कहियो ने कहबै कि हाँ अपना भाय के बना सोना के दही तऽ जेनाहिते अहाँ अपन भाय के बुझै छियै तेनाहिते हमरो अहाँके बुझैके चाही जे हमर बहिन कते इंजारी में होतै बेचारी ओतऽ तंग तबाह भेल आँय? कनिको अहाँके ई भेल बहिन के लेल इंतजार करे बहिन काज न करे इंतजार करत होते उ धोछी खा पी के सुतल होते आराम से जकरा चाहत रहते रहे ना त नहियो बहे भाई जाए त बहिन आवे राखी बांधे ला आय हाँ हाँ बन बनू अहाँके भाई के जाओ चुपचाप से अहाँ घर में बैसू ग आ लबर लबर नहीं बाजू हमरा लोग कह दै छी हाँ, राखी हमरा बैसबे। शांति से बांधे दिया भाई के भाई बहिन के परब छै तऽ एकर भाई भाई है हम जे अपना बहिन के कोई भाई नहीं छियै नहीं छियै हमरा बहिन अपना बहिन के भाई माता भी तू पिता भी तू मुँह कथी तकै छी मोबाइल निकालू आ हमर दुनू भाई बहिन के सेल्फी लिअ माता भी तू पिता भी तू बहना का अभिमान भी तू तेरे सिवा मेरा कौन है भैया तेरे सिवा मेरा कौन है भैया मेरा तो अभिमान भी तू माता भी तू पिता भी तू मेरा तो अभिमान गे भी मुंह मुंह के कता करी ना कैमरा में नहीं आ रहा अच्छा से घीचू अच्छा से हे भैया कनी खाड़ भ जा स्माइल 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 बढ़िया से घीचू ना बाप जिंदगी में कहियो फोटो नहीं घीच ले और स्माइल हम दऽ दिए कैमरा में आय कि तू अपने दे दी स्माइल देखिए हाँ अच्छा अइले अच्छा अइले अच्छा बुझो तो मोबाइल चलावे के लूर भगवान ने देने है केहन गोबर गणेश है से अब तोहर काज भऽ गेलो हम जाओ अपना बहिन ओतऽ अखन कतऽ से घर में जाके चुपचाप से बैसूगा बहिन लग जाओ बाप रे सब यौ समझाइयौ। बहिन लग के जान परान समझाइयौ अपना बहिन के समझाइयौ देखै छियै दिन बीतल जा रहल है कखनी हम जेबै भैया एने आ। कहलियो हमरा ला की गिफ्ट आनलह गिफ्ट हाँ सुन ना हाँ हमरा पास पैसा तऽ छलो नहि हाँ। हमर एगो दोस्त छलै ने हाँ। ओकरे से कहलियै दोस्त हम बहिन एतऽ जाइ छै 200 रुपया दे ना अच्छा तब ओ 200 रुपया देलकै तऽ 50 रुपया किराया कटा गेलै 150 रुपया हमरा पास नहि चुप चुप नाम घिनावे ला अइलह नाम घिनावे ला आँय मुंह बंद करके रह देख लेते हमर घर वाला तऽ कहते कि केहन भिख मौआ तोहर नहीं राखे लोक पैसा पैसा कहली अहाँ कथी मुंह ताकै छी जाउ ने घर में झूठा के बकर बकर मुंह ताकैया आ ये घर में हम किया जाइए अतः नहीं बैसू हाँ ना एतऽ नहि बैसे के बाप रे बाप ई तऽ हमरा नाम घिना देला नाम घिना देला कहलियो कि ई पाइ रख आ ई कान में क्या कहियो कि से हम देलियै पकड़ पकड़ चल रख रख जी रख रखो न रखो न हाँ कहली एने आ एने आ हाँ अहाँ कहै छै ने हमर नैहरा के लोक नहि छै पाइ वाला देखियौ हमर भैया भैया हाँ। कनी गिफ्ट देखाबा तऽ हाँ हाँ लऽ के देखाबा एलियै। दोसरे नहि हेत आँय भिखमंगा भिखमंगी सब ई ले 2500 रुपया हौ देखियौ देखियौ 2500 रुपैआ देलकै हमर भाय आ ई ले हैया कान में के कहने छलियै ने कि बनवा के दियै ले हो भैया सोने के है ना हाँ गैया गैया कते सुंदर लागे छै हो अरे अच्छा, तोरी हाँ। में गे गे कथी ला तू जे है अथी करै छै का नाम हंसबै छै हे, कथी ला? ई सबटा 500 हम जे रात में देलियौ से हो 500 बुझो हो बुझो भाई दै है का देखो। आ ई सोना के देखो कखन तो नहीं हमरा गाल केकर लगल बनालो ई केकर बनालो केकर बनाल है हमर भाय देलक आँख में कथी रतौनी धऽ देलक हँ। भाई देलकौ हां आय ऐ साला के त जे भाड़ा जे है ला पैसे नहीं का जेबी में जे पैदले पैदले त पड़ले हां हमर भाय पैदल आयल है भैया हो कथी से आयल है कनी कहि दहु कहि दहु बहिन के बेइज्जती नहि ये होई ई पौरके वाला कान के झुमका जो आदमी रहियो से वाला है चुप करू हैं? अहाँ कोनो बात के तोर नहि होय दै छियै सब कुछ एके रंग के रहै है हाँ, हमर हाँ। भाई ने बना के ला कना सकैया ने भाई के बात ऊंच करबे से के बात के तोर कह दी ओनाहिते तू गाल से जीते छा गाल से देखा जवाब करै देखा छा। एनाही एनाही करतो बुझै छी सबके भीख मांगा सबटा पैसा हम देले राति में आ से कहै कि भैया के 2500 रुपया तऽ भैया के के ने भाई के या अरे त्योहार के दिन हर हर खटखट किया करै छी ने हाँ तू सब किया करै छ हर हर खटखट आय हर हर खटखट नहि, खुशियो के त्योहार छै खुशी खुशी रह ना हर हर खटखट जे एना करबही घर में तऽ कुछ न कुछ बिसा जेतौ हर हर खटखट अहाँके बहिन करे हम नहि करै छी तोरा तऽ बोले के बीमारी भऽ गेलो बीमारी बीमारी भऽ गेलै बीमारी वाला के एनी टाइम हमरा सबके देख के कखन तो सुहनता नहि गई देखै छै दोसर के घर वाला के बाप रे बाप बहू के की खिलाओ की पिलाओ की पेराओ की ओढ़ाओ आ ई बजर खसुआ कहियो नहि हमरा शांति के जिंदगी जो जिए ने दोसर के सिहनता कोई दोसर लग भाई जो ना जो ना उठाइ दे जो ना देखै छै भैया बोली देखै छै का आँय अब तोरा दुनू के दोसर के सिया के परतर देखा भैया तोरा दुनू के बीच में की हो मिसअंडरस्टैंडिंग हो तो हम की जा करबै रहल छी हम कहली भौजी जाइ छियै जाइ छियै दाइ हाँ ओते जल्दी तऽ की करियै भौजी हमरो घर पर काम काज है माल जाल है धिया पुता है कते दिन रहबै कते देर रहबै लेकिन कम से कम दूओ देर दूओ दिन रुकू ना देखै छियै अखन तक हमर भैया नहि एलै हन राखी बान्हि लेब अपन भैया के तब अहाँ चलि जायब भौजी हम तऽ भैयाके राखी बान्हि आयल छलियै यऽ ने राखी बान्हि लेलियै भैयाके तऽ आब चलि जेबै ऐसे भाय बहिनके पाबनि पबनी छी दाइ हाँ भैया रहि जीते ने दू चारि दिन भैया रहि तऽ जैतियै हाँ। तोरा तऽ बुझले हमरा माल जाल है फेर दूगो धिया पुता है ओकरा के बना के खेतै माल जाल के सानी पानी कोन बोझतै केना आर करबे करतू ने घर पर जे छै से भैया हमरा खुशी एतने छै कि हम तोरा राखी बान्हि देलियै आब हम जाइ छियै तू भौजी अहाँ नीक से रहब भैया ठीक से रहब ठीक। हम जाइ छियै दाइ रहि जैतियै ठीक है भाभी अहाँ कहै छी तऽ फिर हम दू चारि दिन में आयब खा पी लेलियै ने कते देर रुकल रहबै हम नहि खेबै अखनी जब तक भैया के राखी नहि बंधबै तब तक हम नहि खेबै आब आबै के रहिती तै तऽ अइती तै ने। सब चीज के टाइम होइ छै, भऽ सकै टाइमो खत्म भऽ गेलै। भऽ सकै कोनो काज मे लागि गेल होतै, तेहन दुआरे लेट भऽ गेलै। नहि खेब अखनी हम, अहाँ जाउ। खाली खाली निकालि के आनि दै छी। नहि निकालू, हमरा नहि खायके। अहाँ आइ रक्षाबंधन के दिन छै और भाई के बिना राखी बांधले हम खा लेब? नहीं खायके हमरा। निकालि दै छी। नहीं निकालू ना। ना ना ना, की हेतै, की हेतै? यौ कहै छै हमरा नहीं खायके है खाना, नहीं खायके है खाना। देखी ना। बहिन, बहिन। अब भैया, अब भैया तू? हाँ बहिन। घर हम आबि लगे गेलियौ। कतऽ रहि गेल छल तू? आँय, कतऽ रहि गेल छल? ई साला से देखै छी कि आब एते भैया तब एते भैया, आइ कतऽ होते देर लागि गेल हाय। रक्षाबंधन के दिन में तोरा सबेर सकल आबे के चाही, तऽ आइए देर कर देल। हाँ हाँ। की कहै छ बहिन, तू तऽ हमरा मना केने रहे जे भैया तू पहिले हमरे घर पर अइह, लेकिन कहले कि नहि बहिन, पहिले घर हम जेबौ आ तकर बाद तोरा लग एबौ। लेकिन घर जाइते मात्र हम फँसि गेली का। की कहै छ? अब चल ना। की साला साहब, और सब? बैठ बैठ। अहाँ सब ठीक एते छी? टाइम किया लगेलियौ? पाइ के चिन्है छियै की? नहि यौ आँय, पाहुन। एते पाइ के नहि चिन्ही, हमही दऽ दितू अहाँके। पाइ के नहि चिन्है छियै, समस्या भऽ जाइ है ना। आइ परिवार चला रहलियै हन तऽ बहुत तरह के उलझन माथा पर रहै है। सब ने चलबै छै, हम नहि चलबै छी परिवार कि अहीं एगो चलबै छी से कहू? घर जाइते मात्र हमरा पारिवारिक टेंशन भऽ गेल। की चुप कहै रहो छी? पहिले चुप, हमरा भैया के राखी बांध दिअ। अब जहाँ से अहाँ बाजऽ लगली तऽ बतियैयै नहि कनि मानि? अच्छा पाहुन, कहू हर हर ठीक छै? हँ हँ, काम अपन काज ठीक। चलै है ना अपन? हँ, चलै छै अपन, केनाहितो चलि रहल छै, की करियै। बुझियौ तऽ आइ अहाँ नहि ने गेलियै। परदेश में रहै छी, हम तऽ गाँवे घर में रहै छी। तऽ आइ ट्रेन में नहि गेलियै का खोजली के नहि, दवाइ आइ बेचै लए? आइ छुट्टी में छियै। ओ, छुट्टी मना छुट्टी लेलियै। में छियै। सब बहिन अपना अपना भाई के राखी बांध के चले ले और हमर भैया कते लेट कैले। हाँ, हमर ननद आयल छला तोरा दिया, कते पूछे छली कि कहाँ आयल अहाँके भाई, कहाँ आयल अहाँके भाई, आ से तू ओते देर कर देल हगा। अब आब पहिले की कहै छै, घर के उलझन में फँसि गेलियै तें दुआरे लेट न भऽ गेलै। कोई बात नहीं, अब हम खाली बस राखी पहन ले छी, राखी बांध के फिर हो जाइ छी। कियाकि पता है, कते राह देखे छलियै हम तो हमर भैया एते हुनका राखी बांधबे। आ ला बता, अब हाथ ला बता, फटाक से राखी बांध दिया। ला। बड कहै छलै कि हमर भैया नहि एतै, नहि एतै। आब देखियौ, देख, गणेश जी वाला राखी लेने छलियै तोरा, देखै छा, गणेश जी छथिन एहिमे। आ अल्लाह। खबरदार जे हमर घर वाला के अहाँ राखी बांधलो तऽ ओ तऽ केतना मना कैली तऽ अहाँ अपन चाल चलिए लेलिए ना। आखिर अहाँ अपना बहिन के घर पर चलिए लिए राखी बनावे ला? आँय? तऽ की तोरा कह की मन है, नहि एतियै हम? आँय, दिन बीतल जाइ छलै, हम घर छलै बैसा, अहाँ छलै बैसा कऽ रखने ओतऽ पर ओ। आँय, तऽ हम अबियै ने बहिन से राखी बनाबै लए? तऽ हमर कोनो वैल्यू नहि? आँय, अहाँके कनिया कोनो वैल्यू नहि, अहाँके बहिन मायने रखैया ना? आँय? तऽ तोरा चलते हमरा बहिन के छोड़ि दियम गे? आँय, बहिन के छोड़ि दियै हम? एते दिन तक सोचे छलिए कि हमर ननद केहनो ह तऽ ठीक है हमरा लेल, लेकिन आब एहन के तोरा जिंदगी में जहर घोलबो ना। अरे हम की केलियै कभी अहाँके? भी तू निकाल ले पाबे, निकाल ले पाबे। की हो बहिन छोड़ की हो बहिन बहिन से? भैया ने मार। वाह वाह। भैया। की रहल? हाँ, मारू मारू, आओ मारू, आओ मारू। हमरा बहिन के देख तो झाँक झाँक बजा। हाँ। चार झापर मारू तब एकर अकल ठिकाना आबि जाइ भैया छै। तू केहन छा? हम तऽ कहलिए कि तू हमरा बचावे के लेल एला, लेकिन भैया हो के बहिन के कहै तोरे एहन एहन बहिन के हम बचाबे रे आबियौ से कह ना? बहिन के नाम पे तू कलंक छै। अगे आइ के दिन, आइ के दिन तो हर हर खत्म मत कर। आइ के खुशियों के त्योहार छै, अरे वर्षों के बाद अबै छै। अरे एगो भाई बनु बहिन से राखी बंधवाबे ले तो तोरा मन में किया दुखी भेलौ? अरे कह ना। सनसनावरा जे भाई बहिन के रिश्ता छोड़बा दै अगर है। हम तोरा पास में एतियो राखी आ मेरा बंधवाबे ले, छोड़बा दे तो तोरा मेरा। मन में दुख होतौ ना कि नहीं से कह ना? अगर हाँ, हमर संस्कृति कन्या कही तोरा के। साथ केरो तऽ बेजती तऽ तोरा मन में केहन खोट रहती दौ से कही ना? हम की बिगाड़ने छियै, हम की बिगाड़ने छियै भौजी के जे हमरा एना करे है? अहाँ तऽ सुबह से कते लऽ के अखन तक हम इंतजार करै छी कि भैया हमर आब एतै तब एतै, भैया के राखी बान्हब। हमर नाना दियले हन, अपन भाई के राखी बांध के गेलै, इंतजार करते रह गेलै कि अहाँके भाई एतबो अरे साहस से इंसान के, इंसान के सोच आ प्यार के मोच कभी बदल नहीं सकै छै, बुझलियै कि नहि? आ नेचर सिग्नेचर कभी नहीं बदल सकै छै। ताहि दुआरे एकटा सोच और मोच कभी बदल नहीं सकै है। एकर जे एते सिखलको माय बाप, कहलको कि ससुराल में हिल मिल के रहिया, ननद से अथी हिल मिल के रहिया सबसे। यौ तू साला ननद से साहेब, बियाह करै छी। भैंसी के आगे में कतनो बीन बजेबै ना तऽ भैंसी सुधरे वाला नहीं है। बुझलियै सुधरे वाला नहि यौ भैंसी। खैर सोचू छोड़ू ई सब और खुशी खुशी भाई के राखी बांधू। हमरा माफ कऽ दिया, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। अरे हम तऽ पैसा के वजह से एते हमरा घमंड भऽ गेल कि हम एहन घर वाला और एहन हमरा घर दुआर है। अरे घमंड तो रावण के खा गेलै अहंकार घमंड। तू कोन से खेत के मूली छै जे घमंड करे छै? चलो दाई हमरा माफ कऽ दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। अरे हम ई भूल गेल छलियै कि आइ रक्षाबंधन के त्योहार छै और एक भाई बहन के पर्व छै, और फिर हम ऐसा कदम उठेलियै कि अहाँके राखी नहि बान्हे देलहुँ। कहलहुँ कि हमरा माफ कऽ दिया, माफ कऽ दिया। जेना हम अपन भाई के राखी बान्हलियै तेनाहिते तऽ अहूँके भी अधिकार है ना कि अहाँ भाई के राखी बान्हू और भाई बहन मिल के रहू। लेकिन हम अहाँके बीचमे दरार डाली, तैँ कहै छी अब हमरा माफ कऽ दिअ। दाय बान्हू राखी अपना भाई के। अरे हमरा ऐसा नहीं करे के चाही, बहुत बड़ा गलती केलहुँ हँ। बान्हू। बन बहिन। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। DK Raja,